हम खेती में हगाबै छियौ। आय आ क्या छी हम? साला विचार नहीं होय हौ जे ओना का खेती हम कैंसर का पूरा कोबी के तोरे हो गए लगे, तोरे हो गया मुँह तेला। आपके जाने के अरे यही धरती से सोना उपजे, उपजेला हीरा मोती रे, रोटी रे भैया रोटी रे, खोजे किसानमा रोटी रे, रोटी रे भैया रोटी रे, खोजे किसानमा रोटी रे। किसान जे है कते लागत खेत पथार में लगा दै है, लेकिन जे है ओकर बराबरियो जे है नहीं उपजा होए खेत में, बराबरियो उपजा नहीं होए का। खादी खाद रे पान रे, ए ओहिके बाद जे है बिच्ची रे, कते तऽ जन बन लगा देलियै मट्टी चढ़ाबे में, अते रुपया लगा देलियै जे तऽ बुझाइ होबो नहीं करतै। आ ओहिके बाद की करै है मौगी सब या क आय आ खेत में बैठ के झाड़ा फिर दै है का, आय बुझक तऽ ओतौ फिरने है, ओतौ फिरने है, ओतौ फिरने है का। से वाला खेती है का जन्मल बाद आई सबके। आय ढोरवा बुढ़वा खेती मसोमात है की मसोमात खेती है का, जया का खेती में है कि दियो। आय हम नुका के बैठे छे नुका के, आ जखने जाय धोतिया सबके देखबै कि धो के इएह खेती में रपेट के जे चपेट देबै, धो के रपेट के चपेट देबै हम। आ जाइ छौ नुका के बैठे ला, आ खाली खेती में या आ तू खाली खेती में धोतिया कहीं के। आइए दीदी, अपना सब मैदान करऽ जाइ छियै हाँ। तऽ कथी कहैयै, अते लोक चारि तल्ला पाँच तल्ला बनैने है तऽ केला नहि सबके घर में टॉयलेट हियै दीदी? ये कनिया यहाँ पर छै ना, जे हाँ। एतऽ पर जे छै से खाली घर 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 खाली करतऽ, बुझलियै? आ जे छै से घरे छै, आ खाना पीना के दिक्कत कनिको न। हम खाना केकरो पीना घर में में देख छी, केकरो घर में टॉयलेट नहीं, सबके घर चारि तल्ला पाँच तल्ला आ केकरो नहीं है। किया है ना या? हम की कहै छी सुनू ना, हाँ। खाना पीना के कोनो दिक्कत नहीं करत, नहीं कोठा सोपा के देखबै, आब शौचालय केकरो घर में नहीं देखबै। हाँ, से तऽ देखै बुझलियै? छियै। आइया दीदी कतऽ बैठू तऽ? चलू ना, ढोरवा बुढ़वा के खेत बड़ी साफ छै, ओएह में चलू ना। आ बुढ़वा देखती तब? एगो ये तऽ जखन तखन ना। ओ। चलू। हाँ, तऽ बैसू। बड़ी टंकी लागलो टॉयलेट। तऽ बैसू ना, इएह सब में तऽ खेत साफ छै। दियै, हाँ। अरे कतऽ बैसू? ई नीक नीक जमा अये है पैसा वाला, चलू दीदी आ। चलू ना, चलू ना, जे हर साफ देखै छै वहाँ बैठ जेबै। दीदी एहि कात नहा बैसू, हम तऽ ले टॉयलेट करै छी। अच्छा ठीक छै। बैस बढ़िया जकाँ खेत में बैठ के ठड़ा फिर, स्याय वाला खेती हौ, स्याय वाला। आइ तऽ बाप रे बाप बुझियौ, आँय ओतऽ जे पदलकै से एतऽ महकलै, आँय बुझक बुझक। आइ तऽ तोरे सबके चलते हम जे गहूँम में नुका के बैसल छियौ। अखने धऽ के लपेट के आ उएह खेती में चपेट दै छियौ। थोथिया कहीं के गे, रुक रुक अबे दे। बेर बेर हमरा खेती में जा कऽ आ हकि दैया धोतिया सब, आइ पकड़ि कऽ धऽ कऽ हम अखने अखने धऽ कऽ हम छरपटा दै छियै छोटिया कहीं के। बाप रे। कते पदाया हमरा। ओ, दैया कते आइ खा लेली, सभी तक ले निकलिया। ये बेला छिया, उठ उठ, क्या कर पुताव छा तू, क्या कर बेटी छा गे? आय आय के तोरा यह खेती तो देखत रह, हां झा फेर के गई। आय के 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 आय ये दीदी, ये दीदी के बचाव रे आय। आय आय बेला छिया, रुक रुक, ये दीदी, जा, जा, जा। ये भगी छी के नहीं है, रुक, ये राम नहीं रुक, है। रुक, रुक। दीदी आय घोटिया धोखा मत मचा देबौ हम। हाँ। हमरा छोड़ के भाग गेलियै। आब तोरा हम खेती में हगाबै छियौ। आय। आ क्या छी हमरा? साला विचार नहीं होय हौ जे ओना के खेती हम कैंसर के पूरा कोबी के तोरे हो गेल लगे, तोरे हो गेल मुँह तेला। आपके जाने के लिए अहाँ क्या बात है? ई सोखे साखे या का आ त हमर बोरिंग है का, आ बोरिंग के गाड़ी में के झा फेर तू गए। ओ त घास पतार ने के जाय झाड़ा आय। फिरे चिकन ने जा के किया ने कहै छी का जे खेती आर दिए ला 12 कट्ठा जे में रोज जाके हगबे आ मुतबे केला ना बजै छी शौचालय जे बनबेबै कभी से से नहि होतौ आय आया के परता खेल के घिनाबै छी तू ए बुढ़वा बेसी मुंह नहीं लगावा हम कह दी छियो फेर मुंह ने तू लगा फिरे वाला था फेर मुंह ने तू लगा तू ने मुंह लगावा अरे जल्दी चलू ना बौआ इधर के चलू ना बुढ़वा की करतै ए सार के आइ छोड़बै हम ओकरा तब तऽ मार मारबै कि ओकरा हम अपन बहू के पकड़बा देबै छोड़ा ना आय ए जब तक तोर से डर नहीं जेतौ कथी करछा हमरा बहू के साथे आय कथी रे आय कथी है उड़ार देबा सीधे पेट में छोड़ा हमरा बहू के धोखा तोरा हुरपे देबौ हां अच्छा छोड़े हो जब तक दंड जुर्माना नहीं देबा तब छोड़बा नहीं कथी के दंड जुर्माना हो आय कथी के ई घड़ी घड़ी तो आज दंड जुर्माना देता घड़ी घड़ी तोर बउआ का जे है आई क्या हो तो काकी नहीं भौजाई आई खेत में या का झड़ा फिर दे हो ए तो फिरते नहीं कहां फिरते ई जे कोबी केने 76 रुपया फंसा का तोर बउ के चलते रे तोर बउ के चलते ई ककरो नहीं जाए है बुझाई जेना तोर बेटी पुतोह नहीं जाए केकरो में केकरो आरिये पर नहीं किया जाए जेतै जाए रे शौचालय बन छै शौचालय अपना बेटी पुतोह ले शौचालय बने है अरे छोड़े हो हम नहीं छोड़बै देखला बेजाय बात भऽ जेतै आब कह दै छै ना छोड़ दे हमरा बउ के हो कथी के सर कथी ओसे छोड़े उल्टा रे छोड़ी सीना जोड़ी तू बतेबे रे सीना जोड़ी बतिया काट के फेंक लिहा काट के फेंक लिहा हो बउ हक तब तोहरा पोछबै हां हां पोछबै रे अरे देखला छोड़ा ना बुढ़वा हम छोड़े वाला नहीं छियै देखला दुखाई हमरा जुर्माना चाहिए कम से कम 10,000 रुपया बाप के आलुआ जुर्माना लेब 10,000 रुपया कथी रे कथी हो देखबा हां देखबा तू हैं ओजे छोड़े हो हां का झटा देबो खरमुतिया तोरा दे देबो फंसा देबो हम कथी के फंसा देबो ओकरा ए कि रेप कर लिया इसका ए कुछ नहीं बिगड़े वाला फंसा देंगे पुलिस को फोन करके देखिएगा पुलिस को फोन करके देखिएगा पुलिस को अरे छोड़ने के लिए कथी छोड़े घर जाकर ए झगड़ा पर पंचायती से उतार देबो हम पर पंचायती आय कथी छोड़ा ना बुढ़वा हम नहीं ए ए ए छोड़ा ए ज्यादा से छोड़ने दीदी ए कथी छोड़े बोले ना ए अहाँ सब जाओ चल खेती में हगना अहाँ सब जाओ एकरा एकरा हम बाजार नहीं आबै छी मर भागो भागो जाओ अहाँ सब देखो कहना हमरा अथी करै छी एकरा हम नहीं कुछ कहै छी चोरी सीना जोई रे आइ सीना जोया चोरी आइ की बुझै छी रे की बुझै छा तू की बुझै छी रे की बुझै छा आइ आइ अपने आप के जनाब हीरो बुझै छा तू हो वाट बात वाट बात तोरा नहीं कह देबा आइ बाप की आलुआ अभी हम खेती में तोर दादा के लिखाला हो कि बाप के लिखाला हां रे हमर बापौटी है हमर दादा के है हमर नाना के है अभी हम फंसा देबा रेप केस में तोरा की बुझला हा आइ जनाना के ऊपर तू हाथ उठेबू हो आइ जाय छी हम पुलिस में कंप्लेन करवा तो ब्लाउज उलाउज फाड़ देबे ओकर तू कहिया फंसा देबा तोरा हम हमरा हां जो रेप किया है जबरदस्ती किया है गलत रे लिखाई है हां अरे हमरा पास तीन तीन गोरा सबूत भ गेलै हमर भौजाई से है साथ में जाय छै थाना पे रे बेला बलगेंगी बतिया से नहीं होई बलगेनी बतिया छै कर छै अते इज्जत के परवाह हो त शौचालय घर में बना ले ताकि बउआ में जाके झा फिरतौ आय आई जाय मुसीबत के सामने करे पड़तौ का अरे पैसा कौड़ी नहीं तै दुआरे नहीं शौचालय बना रहल छियै कहां से ले पैसा कौड़ी अभी काम धंधा नहीं लगे किया आबै हो खेत में अरे चल ले त कहां जेतै जर जना बोरिंग के गाड़ी में रे बोरिंग के गाड़ी में बोरिंग के गाड़ी में चलै छियै चलै छियै ती छोड़ के भीतर में ढुकवा देबो हम पर पंचायती बैठा के सरबा कहीं के बूढ़ ठहर के शरीर है बजैत बजैत हम फक फका गेली बुझियो तो ससका बाबू आय ई कोनो हम जाय गलत बात कहलियै अते खेती पथारी छोड़ के आ हमरा खेत में अरबैत के झाँ फेर चलि अबै बुझियौ तऽ शौचालय नहि बना सकै है अब तऽ सरकारो 12,000 रुपया दऽ रहलै हन मदद के रूप में तऽ कुछ अपन पैसा मिला कऽ आ कुछ सरकार के पैसा लऽ कऽ शौचालय बनवा लिअ ताकि घर के इज्जत घरे में रहत आ एन्ना जे बाहर भीतर जेतै लोक बेज्जतो नहि करत यौ आइ आ ताहि लए कहलियै दुनू जोर कट्टा के तऽ हमरे ठोठियबै छल कह आइ गोतरि दितै बीचमे बाल बाल बचि गेली की कहै छी कह बाबा सिर के शिकायत है बुझलहुँ ज्यादा मुँह लगैती तऽ फेर खूब खून जे भुभुआ जेतै बुझली ताहि दुआरे नहि मुँह लगेलियै।